मिथिला के धरती से हम डॉक्टर सुमित झा अहाँ सब गोटा के प्रणाम करै छी। आइ हमर एकटा रिलेटिव फोन केलनि और होली के हाल चाल हमहूँ हुनका से पुछलियनि होली के की सब तैयारी चलि रहल अइ, तो कहलथि कि यौ की कहू, तैयारी तऽ पूरा अइ मगर भगवान मुँहे पर ग्रहण लगा देलथि है। भोर में 2-3 टा पुआ खा लेलहुँ, ताहिके बाद से पेट फूलल जा रहल अइ, पेट में पूरा गैस भरि गेल है, पेट दर्द भऽ रहल अइ और कोनो चीज खाए के इच्छे नहीं भऽ। हम हुनका एकटा दवाई बतेली और ओ दवाई से हुनका 1 घंटा के अंदर में पूर्णतः रिलीफ भेट। ओ दवाई छै पल्सेटिला 200 पावर में। अगर किनको केक खेला से, पेस्ट्रीज खेला से या फिर बेसी रिफाइंड ऑयल यूज कैल सामान खेला से या फिर बहुत घी डालल अगर कोनो सब्जी बनायल छै या फिर पुआ ओहिमे तलल जाइ छै, एहि सब चीज से अगर गैस बनि जाए, पेट फूल जाए, कोनो चीज खाए के अगर इच्छा नहीं करे तो अहाँ के होम्योपैथिक के दवाई पल्सेटिला 200 रामबाण काज करत। एहि दवाई के 2 से 3 बूंद 1 से 2 चम्मच पानि में डालि कऽ आधा आधा घंटा पर 2-3 बेर खेला से तुरंत अहाँ सबके एहि परेशानी से छुटकारा भेटत। जय मैथिली, जय मिथिला।